बोतल खत्म भए गेलै। देखियौ, चारि खोराक में पूरा शीशी पी गेलखिन। लए दए कऽ चले जेतै ऊपर। नहि नहि, एखन कतऽ जा। सहयोग एकादशा दिनक सहयोग यदि समाज समाज लए लै छथिन तऽ बढ़िआँ छै। बहुत तऽ दुआरे दुआरे बैसा कऽ छाउर आ गहुमक भूसा छीट छीट कऽ खुआ। बस परिस्थिति के सामना करै लए बैसल। मौसम अगर साथ नहीं दे तो छोड़ देबै। एते घमर्थन सुनैत हेबै से कथी कहै छै से पता यऽ? उपायत के जे उपायत बटल जा कि। गुड मॉर्निंग, प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत एगो और नया वीडियो में। भोरे भोर उठि कऽ नहा सोना तैयार भए आ चलि देलियै हँ स्कूल के लेल। लेट भए गेल हँ, एक बोतल पानि लए लेलहुँ हँ आ किछु नाश्ता कए कऽ। आ बड़का माँ सबके देखियौ, कटहर खा रहल छै। हम तऽ कटहर खाइ नहि छी। हल्का नाश्ता कए कऽ आ चलि देलियै हँ स्कूल। भाभी के देखियौ, एबा भोग लगा रहल छै उम्हर ये दुकान पर। आ हेमंत चा के देखियौ, ई गाड़ी सब दिन खराबे रहै छै। यौ हेमंत चा, एकरा बेच कऽ दोसर लए लिअ, बुझलियै की? 15,000 मे लेबै? चलू, पैसा गिनू, एखने गिनू। हाथो खत्म करू यौ। 15,000 मे भए गेल फाइनल। ए बेच लिअ ने, बेच भी गिन के खत्म करू ई लफड़ा के। 15,000 टका तऽ हमरा बुझने बेसिए दाम भए गेलै। एकर दाम तऽ हेबाक चाही 8-9 हजार। डायरेक्ट अंगना, अंगना से गेल रहौं दुकान पर आ फेर वापिस आबि गेलहुँ अंगना भोजन करैके लेल। बीचमे जे छै से दुकान पर रहै भीड़ भाड़, तैँ फुर्सतक अभावमे कोनो वीडियो नहि बनायल भेल। पापाके देखियौ, दवाइ दए रहल छथिन आइ। बुझाइए कि नहि यौ? आँय, कम लगैए? हे हे, एके बेरमे नहि ढारि लियौ। हे, मीठ लगैए तऽ ई नहि जे एके बेर खतम कए दियौ। पानि नहि पीने छियौ। हे देखियौ, डॉक्टर कहलकै पानि नहि पियै लए, मनबे नहि करै छै। काल्हिसँ आइ तकमे ई बोतल खतम भए गेलै। देखियौ, चारि खोराकमे ई पूरा शीशी पी गेलखिन। ई बुखार आ ई सर्दी जेहन ठीक है हिनका, चाहे तऽ एके बेरमे ठीके भए जेतै, चाहे लए दए कऽ जे छै से आओर बढ़ाइए देतै। लए दए कऽ चले जेतै ऊपर। नहि नहि, एखन कतऽ जाय, एखन जाय वाला नहि भेलहुँ। पवन झा कही ने, हमरो लए जायत। एखन कतऽ जायब? एखन उमर नहि भेल हँ जाय वाला। पवन झा के डरे यऽ बेटाके। आँय? अहाँ बजै छी। हमरा क्या डर हेतै? डर नहि हेतै? ना, पवन भैया के डर हमरा एको रत्ती नहि यऽ। किया नहि हेतौ रौ? किया डर हेतै से कह ने। तोरा से बड़ गप रहै छै। गप रहै तकर की मतलब? तऽ डर हेतै ना? एको रत्ती डर नहि। ओ सोनू, सोनू किलोल करथिन। ओ अलग बात छै। गेनाइ कनि अपूर्णीय क्षति छै, नहि जेबाक चाही छलै। एखन नहि उम्र भेल रहै, लेकिन करबै एज की? नहि भेल रहै। हँ। जाय आदमी। ला, भोजन करा माँ। एखन जाय वाला उम्र थोड़े भेल रहै। मरे के एज। आब वएह ने, आब संजोग एहन बीमारी भए गेलै तऽ आब की कए सकै छी? दुकान पर बैसल बैसल जे छै से मोन अकछा गेल, भूख लगै छल अहाँ, तऽ घर पर फोन केलियै जे किछु व्यवस्था दियौ, तऽ बड़का माँ आबि गेल हँ चूड़ा भूजल लए कऽ। दै छै बड़का माँ आ हमर चूड़ा भूजल लए कऽ आयल आ अपनो जोगाड़मे लागल यऽ। की लै छियै बड़का माँ यै? झिल्ली छी। आ हमरा लए अनलक हँ चूड़ा भूजल। नाश्ता किछु किछु होइत रहल ने तऽ मोन लागल रहल। भूख लागि जाइ छै ने सवेरे, दिन बड़का टा के छै। के बड़का माँ, आँय, किछु बजै नहि छियै अहाँ? पप्पाके संगे संगे बड़को माँके मोन गड़बड़ा गेलै हँ। भारी समस्या छै। चलू, अहूँके दवाइ दिया देब, चिन्ता नहि करू। बजलियै हमरा सबके से कही ने। आ नीचा मे बैस। कनि आगू आबि कऽ कहियौ। बैसे कही, बैसे कही से गप करबै, ओकरो से गप करबै, चुनियो वाला से गप करबै। पर एहि बच्चाके जे इच्छा छै, नहि, अभी ओहि बच्चाके इच्छा छै। हमरा कहथिन नहि करै लए भोज तऽ नहि कयल जेतै, एहिमे की छै? ई हम बाजि रहल छी, हमही ने बाजि रहल छी, तू आओर बाजैए। तू बाजै छी तऽ पास कहिए ने। समय समय विपरीत अछि। खर्च आ खेदान दुनू संगे अछि। एहि पर मे विचार कए लिअ। भोज छूटल नहि जाइ छै, कहियो कए सकै छी। हम ई कहब एहि जे पर बाकी विचारि लिअ ढंग से। हम कहै छी हँ। जे एते आदमी जे बैसल छी सपोर्टे करै लए आ सब आदमी बस परिस्थिति के सामना करै लए बैसल। आ पूरा समाज ओहिमे सहयोग देबै। समय विपरीत हेतै तऽ ओहि काल फेर विचार लेबै कोनो। तऽ समाज बैसले छै, विचार कऽ जे डिसीजन लेथिन समाज से फेर करबै। नहि देबै यौ हैया। के लेल समय मिस्टेक करै छै, समय मिस्टेक करै छै, ओकर सारा अल्टरनेट व्यवस्था जे हेतै हम सब सएह करै लेबै। बस डायरेक्शने देबै। एकादशा दिनक सहयोग यदि समाज समाज लए लै छथिन तऽ बढ़िआँ छै। बहुत बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। द्वादशा दिन फेर रहते हलुआइ। किछु समय छै आ तोरा तोरा जे छै से मैया के बरखी रह, याद छौ ने? तऽ दुआरे दुआरे बैसा कऽ छाउर आ गहुमक भूसा छीट छीट कऽ खुआ देलियै पूरा। छै, एखनो छै, एखनो छै, एखनो छै। ओकरा धीरे धीरे दूर करै छै। कनिके रही। नहि यौ, मोन तऽ नहि खराब हैत, पीबू ने चैनसँ। एकदम ई चीज एकदम मौसम अगर साथ नहि दे तऽ छोड़ि देबै, छोड़ि देबै, जे बढ़िआँ हेतै से करू, से करू। ओकरा विवेक पर छोड़ि दियौ, विवेक पर, समय पर छोड़ि दियौ। समाज गड़बड़, समय गड़बड़ हेतै, दिना चाहते तेना बीजो के पहुंचा देतै, फेर अहाँ केहन बात करबै? हँ तऽ भिजलो मे लोग अगर विवेक हेतै तऽ- चलू ने, ओहिके लेल भगवानो छथिन ने देखै लए, मौसम ठीके रहतै। आइ जे छै से दुकान बढ़ा कऽ सीधे चलि गेलियै बैसारमे, ओकर क्लिप तऽ अहाँ सब देखबे केलियै हँ। आ अङ्गना एलियै हँ तऽ अङ्गनामे देखलियौ सब जे छै से खेनाइ पिनाइ देत से नहि, टीवी देखैमे लागल यऽ। आ बैसारमे जे एते घमर्थन सुनैत हेबै से कथी कहै छै से पता यऽ? ई घमर्थन छलै हँ जे हेतै तऽ घर गाँवके लोक सब मिल कऽ बनाबऽ कि हलवाइ बनाबऽ, एहि पर चलै छलै घमर्थन। दूटा मुद्दा रहै, एगो तऽ भए गेल हलवाइ वाला मुद्दा आ दोसर मुद्दा छलै हँ, हँ एकटा रहै उपायत के, जे उपायत बँटल जाय कि सिद्धांत देल जाय कि असिद्धांत देल जाय। तऽ वएह भेलै निर्णय जे अंत भेलै जे नहि नहि अथी देल जेतै, उपायत देल जेतै। तऽ ओकरे घमर्थन एते काल से चलै छल हँ। आ भोज भात जे छै से एहिबेर बड़ा कड़गर होयवला यऽ, लगातार जे छै से 3 दिन कंटिन्यू रहतै। पहिले बड़ा नीक होइ छलै हँ भोज भात सबमे, ग्रामीण सब अपने से बनबै छलै हँ, ओ ज्यादा बढ़िआँ रहै। आब ई से हलवाइ वाला सिस्टम एलै हँ जे बस कतेक आदमी तऽ इहो दुआरे खाय लए नहि आयल जे हलवाइ बनेलक तें नहि आयब खाय लए, सेहो परेशानी छै। तऽ वएह सब बातचीत छलै हँ, ओकरे जे घमर्थन जे सुनैत हेबै बीच बीचमे क्लिपमे, ओते नीक जकाँ तऽ नहि बनल, एहि दुआरे किएकि मोबाइलो कखनो कऽ स्लो डाउन भए जाइ छलै हँ। तऽ हम कहलियै जे एकबेर अहाँ सबके सूचना देल जाय जे आखिर भेलै की ओहि बैसारमे। तऽ बैसार इएह रहलै जे 2 दिना 3 दिना छै लगातार नीक जकाँ श्राद्ध कर्म कयल जेतै, ओहिके बाद भोज भात कयल जेतै। की गै माँ, माँ गै, आ तोरो सबके रहतौ 2-3 दिना, टेंशन नहि ले। 2 दिन नहि, 3 दिन रहतै। 2 दिन तीनो रहतौ? दिन रहतै। नहि नहि, 2 दिन रहतौ। हमरा सबके 3 दिन आ तोरा सबके 2 दिन। हँ तू एकटा, हँ ठीक छै, तू कनि एकटा बात हमरा कह जे की बढ़िआँ होइ छै, उपाय तऽ बटनाइ कि सिद्ध अन्न अच्छा देनाइ? भरि गाँव सिद्ध कतऽ देतै? भरि गाँव नहि पार लगतै ने। तहन अपना दियाद सबमे देतै भात सब। हँ अपना दियाद मे तऽ भात देबैये पड़तै ने, ओ बढ़िआँ छै। इहो बढ़िएँ छै एक हिसाबसँ, एहि दुआरे किएकि भरि गाम सिद्ध अन्न बटनाइयो कठिन छै। आब भोजन करी आ चली निन्द्रासन मे, एहि दुआरे किएकि इहो दुकान सब बढ़ाइए कऽ आबि गेलियै हँ सबेर सकाल। दै ने माँ भोजन। दै छियै, की कहियै? आब एक तऽ तूहों कनि एक बेर कहि दह जे भोजमे अपने बनायल जाय पहिलुक तऽ एकादशा दिनका, कि मतलब गामके समाजे मिल कऽ बनाबऽ कि की नाम छै हलवाइए राखि कऽ बनेबाक चाही? से विचार की भेलै? विचार तऽ घुमि विचार तऽ घुमि फिर कऽ वएह भेलै जे हलवाइए राखि कऽ बना ली। से जा कोनो पास कहतै सएह ने। हँ नीक रहै छै, गाँवे लोक बनबै छै तें। गौआँ लोक बनैबते ज्यादा नीक रहै, लेकिन करबै की। भोजन करै लए बैस गेलहुँ हँ, भोजन मे एकदम व्यवस्था छै टाइ टाइ। देख लियौ, मकई के रोटी, सोहारी, घेरा भुजल, प्याज, नमक, मरचाइ, पूरा मिक्स कए कऽ एकदम सम्पूर्ण व्यवस्था छै। तऽ पहिले भोजन करी आ तहन जे छै चली निद्रासनमे।